बताबै छी कि मुख्यमंत्री के जे एकदम बड़का वाला महत्वाकांक्षी जे एकटा योजना छलनि नल जल, तकर स्थिति चाहे ओ पंचायत में होय, गांव में होय या शहर में होय, स्थिति एके छै। जतऽ ई लगलै ओतऽ बस अहिना दम तोड़ि देलकै। नहि ओहिमे कहियो पानि एलै, नहि कतहु टोटी रहै छै तऽ कतहु पाइप नहि, आ कतहु पाइप रहै छै तऽ ओकर जे लोहा छै जतसँ कनेक्शन एतै नहि, से नहि भेटै छै। तऽ एकर जे स्थिति छै हर जगह इएह छै कि ओ हर ठाम अपन दम अहिना तोड़ि रहल अछि। हमर सभक स्वच्छ आओर सुन्दर मधुबनी छी। देख सकै छियै कि जगह जगह जे छै से कचराके ढेर आओर डम्पिंग यार्ड आओर जगह जगह एकदम डबडबायल नाला। एहि छोड़ि कऽ एहि मधुबनीमे अहाँके बहुत किछु नहि देखऽ लए भेटत। अगर ओहि लाइनके बार बार बात करी जे कलेक्ट्रेट या एडमिनिस्ट्रेशनके ऑफिसके सामने लिखल रहै छनि जे स्वच्छ मधुबनी आओर सुन्दर मधुबनी, ताहिके बावजूद अगर अलग अलग वार्डमे जा रहल छी, जतऽ जा रहल छी, हमरा सबके कचराके ढेर आओर नाला डबडबायल छोड़िकऽ किछु नहि भेट रहल अछि। आओर किछु भेट रहल अछि तऽ लोकक जे दिक्कत छनि, पानिके लऽ कऽ जे किल्लत छनि, जे एकटा कल पर पूरा पूरा वार्ड निर्भर छै। बता दी कि हमसब एखन मधुबनी नगर निगमके ई बलुआ कहाइ छै, बलुआ छियै ई। आओर हमसब अगर जतऽ हम ठाढ़ छी ओतऽसँ एहि तरफ वार्ड नंबर 26 छै, आओर दायाँके बात करी तऽ वार्ड नंबर 26 आओर हमर बायाँ तरफके बात करी तऽ वार्ड नंबर 13, दू दूटा वार्ड, आओर हम एकदम बीचो बीच जे जगह छै ओतऽ ठाढ़ छी। आओर जे स्थिति छै से हर वार्डमे समाने छै। बार बार कहि रहल छी कि अगर सहयोगीके कहबनि कि कनि नालाके देखाबैत, जे अगर एहि नाला सबके सफाइ नहि हेतै, एकर सबके जे अन्दरमे जे कचरा जमै छै, जे माटि कादो जमि जाइ छै, तकरा सबके निकालल नहि जेतै तऽ ई नाला सब अहिना डबडबायल रहतै। आओर एखन कोनो बरसात नहि भेलैए, कोनो बरखा नहि भेलैए, ताहिके बावजूद एक दू दिन हल्का अंधड़ तूफान जरूर आयल रहै, लेकिन बरखाके नाम कही तऽ बिल्कुल नहि भेलैए। ताहिके बावजूद जाहि तरहसँ डबडबायल छै एहि नाला सब, तकरा देख कऽ अंदाजा लगायल जा सकै छै कि अगर आधो घंटा बरखा भऽ जाइ छै तऽ एहि जगह सबके, एहि वार्ड सबके की स्थिति हेतै, एहि क्षेत्र सबमे कतेक पानि भरि जाइत हेतै आओर लोक सब कोन स्थितिमे रहैत हेतै। अगर नीकसँ नीक जगहके बात देख सकै छियै जे ई केहन तरह भरल छै आओर बत्तख सब एहिमे। ई नीक छै, कमसँ कम एकरा सबके काज तऽ आबि रहल छै जे ई सब पानि पी रहल अछि। मुदा अगर इंसानके बात करी, एतुका लोकक आओर जनताके बात करी, तऽ कोन तरहे ओ सब कष्ट भोगि रहल छथि। या नीक नीक एरियामे रहलाके बावजूद, मधुबनीके नीक नीक जगहके बात करी, चाहे ओ आदर्श नगर होइ, बी एन झा कॉलोनी होइ, तरह तरहके नीक जगह जे एकदम मशहूर जगह सब छै, तैयो सबके वएह स्थिति छै कि अगर बरखा भऽ जाइ छै तऽ ठेहुन भरि भरि पानि भरि जाइ छै आओर ओहिमे हेल हेल कऽ लोक जाइ लए मजबूर छथि। आओर ई बलुआ जगह बलुआ छियै, आओर एहियोमे जे स्थिति छै से वएह छै। नाला एखनसँ एतेक भरल छै तऽ अगर बरखा भऽ जेतै तऽ एकर स्थितिमे कतेक विकराल रूप भऽ सकै छै से हम अहाँ जानि सकै छियै। जनतासँ जतऽ बात कऽ रहल छी, हुनकर सबके बात एके छनि कि हमरा सबके जे जल जमाव छै ताहिसँ हमरा सबके निजात भेटय आ जल निकासीके व्यवस्था कयल जाय रोड सङ्गे। ई तऽ एकटा कॉमन सेंसके बात छै कि अगर रोड सङ्गे नाला नहि बनतै तऽ ओहि रोड परका पानि केना निकलतै? बरखा होय या कोनो तरहके, अगर घरके वेस्टेज वाटर छै सेहो नहि निकलतै तऽ आखिर ओ पानि सब जेतै कतऽ? आओर जगह जगह अहाँके, चाहे ओ कोनो एरिया रहै, ई नाला सब अहिना खुला नजर आयत। कतहु कोनो एक्सीडेंट भऽ सकै छै, कतहु कोनो गाड़ी, कोनो बाइक घुसि सकै छै। रोड सब पर, मेन मेन रोड पर जे छै से नाला पूरा ओहिना खुला छै। आओर मधुबनीके एकटा नीक बात छै कि एतऽ अगर जे जाहि तरहक सुअरके जे जनसंख्या छै, अगर ओ नहि रहै तऽ हमरा लगैए एतऽ आओर कचरा देखऽ लए भेट सकैत अछि। तऽ बार बार धन्यवाद हमसब ओहि सुअरोके दै छियै जे कमसँ कम कचराके कनि कमाबऽमे एहि मधुबनीके जरूर सहयोग होइ छै। पर एतुका जे जनप्रतिनिधि सब छथि से कतऽ सुतल रहै छथि? या फेर 5-5 साल नगर परिषदमे रहलाके बावजूद कहल जाइ छै जे भ्रष्टाचारके अड्डा छै मधुबनी, तऽ ई तऽ दशा, ई जे दशा छै से बता रहल अछि जे बिल्कुल भ्रष्टाचारके अड्डे रहल हेतै, तैँ जनप्रतिनिधि सबके कतहु कोनो जगहपर नजर नहि पड़ै छनि जे लोकक दिक्कत की छै। जाहि वार्डमे जा रहल छी, ओतुका जनता कहै छथि जे वोट कालके सिवा जनप्रतिनिधि कहियो घुरि कऽ ओहि पूरा वार्डमे नहि आबै छथिन जे लोकक की समस्या छनि आओर की दिक्कत ओ सब झेल रहल छथि। तऽ आखिर फेर कोन जनप्रतिनिधि या कोन इलेक्शन या लोक ककरा पर विश्वास कऽ कऽ वोट देतै? कहै लोकके इएह कहनाम छै। अपने सब देख सकै छियै जे भूजल स्तरके जे स्थिति छै ताहिमे ई जे कल सब छै, एकर सबके इएह स्थिति छै। कतहु हैंडल नहि छै तऽ कतहु कलमे पानि नहि छै। आओर लोकक जे दिक्कत छनि से वएह छनि कि एकटा कल पर पूरा पूरा वार्ड या फेर टैंकर जे भेजल जा रहल छै ताहि पर पूरा पूरा वार्ड ओहि ओहि टैंकर पर निर्भर भऽ कऽ अपन पूरा दिनके काज कऽ रहल छथि। नल जल वला अहूँ सबके घरमे लागल छै? लगल तऽ छै, लेकिन काज नहि करै छै। पानि कहियो एलै कि नहि? कहियो नहि एलै, सक्सेस नहि भेलै। एतऽ पर गाड़ल गेलै, लेकिन ओहिमे धसना गिर गेलै। फेर दोबारा ओकर कोइ देख रेख नहि भेलै। जगहके अभावके कारण दोसर जगह नहि गड़लै। मतलब कोनो जनप्रतिनिधि आबै छथि कि नहि देखऽ लए वार्डमे जे कोन कोनो की दिक्कत छनि जनताके? पानिके तऽ बहुत अभाव छै, लेकिन कोइ नहि आबैए देखै लए। गर्मीमे अहाँ सब केना करै छियै काज? सबके निजी कल छै? निजी कल छै, लेकिन पानि नहि दे रहल छै। सुखा गेल छै कल। एकटा बाहरमे कल छै, ओ पानि नीक नहि दे रहल छै, लेकिन मजबूरीमे लोग ओहिसे काम चला से काज चलि रहल छै। टैंकर तैंकर आबै छै अहाँ सबके इलाकामे? नहि, कभी कभार आ गेल। कहियो रोज नहि आबै छै। आ नगर निगम मे छै तऽ झाड़ू ताड़ू लागै छै कि नहि? झाड़ुओ बहुत कभी कभार आ गेल तऽ आ गेल, नहि तऽ एना नियम किछु नहि छै। अनुसार नहि छै। नालो साफ नहि भरल छै, देखै छी से पूरा जाम लगल छै। पानि पानि नहि निकास सही नहि भऽ रहल छै। समस्या एके छै, कहबे केलथि है जे आओर नगर निगममे छै जाहिमे नियम छै कि झाड़ू रोज लगबाक चाही, साफ सफाइ रोज हेबाक चाही, लेकिन ताहिके बावजूद जे नियम छै ओ तऽ बस कागज लए बनै छै। बार बार कहलहुँ हँ जे कागजी परिवर्तन आओर कागजी जे उन्नति छै से जरूर भऽ रहल छै हर जगह, लेकिन ओहि जमीनके कते जमीनी हकीकत की छै देख सकै छियै जे उम्हर डबडबायल छै ई नाला आओर इम्हर जे छै से एकर निकासिए बन्द छै, आगूके कोनो कनेक्शने नहि छै जे ई नालाके पानि जेतै कतऽ। तऽ आखिरकार जे ई रोड छै या एहि सबमे जे बरखा पर पानि भरैत हेतै से किया नहि भरतै? सीवेज सिस्टम नहि हेबाक दुआरे जे देख सकै छियै जे लोकसब अपन ई जे घरके पानि छै से एहि तरहक एना एहि नालामे एते एक रत्तीके ई नाला छै। एक तऽ ई नाला छैहो नहि, नालाके नाम पर बस बनायल गेल छै, ताहिमे कनेक्शन केने छथि। तऽ ई चाहे अहाँके घरके वेस्ट वाटर होइ या फेर बरखामे भरल पानि सब, आओर ताहिके बाद नालामे एतेक एतेक कचरा रहै छै, तऽ एकर जे स्थिति होइत हेतै से हम अहाँ अन्दाजा लगा सकै छियै जे कतेक एहिपर दिक्कत लोकके भोगऽ पड़ैत हेतनि। आओर ताहिके बावजूद जनप्रतिनिधि सबके हमरा लागैत अछि कि कनि जरूरी छनि सोचनाइ कि अगर जनता अहाँके बना रहल अछि तऽ फेर ओहि जनताके जे काज छै या जनता लए जे काज छै से जरूर अपन कार्यकालमे करियौ। अहाँ की सब दिक्कत छै? देखू, दिक्कत ये छै ने कि देखू, आब तऽ मानलक नगर निगम भऽ गेलै तऽ खाली नाम दिए से नहि होइ, ओकर काजो देखाबे पड़ै है जे केना होतै। नगर निगम तऽ देखबे करै छै, आधा बने है, आधा भाग जाइ है। ई नाला हियाँ से हुआँ तक बनेके छलै, उहे मिलेके छलै, तऽ ओ होलै नहि। ठेकेदार तऽ मतलब पैसा खा के भाग गेल होतै, ठीक ने? तऽ कहैके मतलब है कि पानि जल तल बहुत दिक्कत भऽ रहल है। आब देखू कि मोहल्ले मोहल्ले टैंकर आबै है, तऽ टैंकर मान लो महिला सब ओ तऽ नहि ने निकलके, तऽ आब केओ कनिया घरसँ बाहर निकलबे नहि करै है, ओसब जे घोँघा टाँगके जे अयतै पानि लिए तऽ अच्छा नहि लगतै। तऽ हमरा सबके ई वार्डमे इहे समस्या छै, कहीं कहीं कल उल भऽ जेतै तऽ ओ ठीक रहतै। अहाँ सब शिकायत किया नहि करै छियै? केकरा शिकायत करियै? जनप्रतिनिधि छथि अहाँ सबके जकरा वोट देने वोट तऽ हमरा पावर खतम हो गेलै, हम की करियै? जहिया तक पावर खतम भऽ गेलै ने, पिछला 5 साल में पावर थोड़े खतम भऽ गेलै। आब ओकर इच्छा है, तब हमसब ओकर डंडा लगेले रहियै। ओ सब है मजबूत, हमसब छियै कमजोर। आँय, जानबे करै छियै केहन दुनिया चलै है, जे अहाँ जे मजबूत छियै, अहाँ से जे हम मुँह लगेबै तऽ अहाँ हमरा छोड़बै नहि छोड़बै, इसलिए हमसब अपने एको बेर एलथि है कि नहि 5 साल में देखऽ लए जे अहाँ सबके की दिक्कत छै या जनता के की दिक्कत? सबसे पूछो दिक्कत इतना जनप्रतिनिधि एलथि है कि नहि एको दिन? मान लिअ आब अहाँके जे बोलै छियै तऽ अहाँ केकरा बोलबै? आँय, दुनिया तऽ दमंगके है, तऽ कमजोरहाके दुनिया छै नहि, तऽ अपनो हमसब जे छै से जिन्दगी कटे अपना काटि रहल छियै, की करी। बात इएह छै कि जनप्रतिनिधि सब बस वोट लऽ कऽ ताहिके बाद अपना जीवनमे मस्त रहै छथि, ताहिके बाद जनतासँ कोनो मतलब नहि छनि। ई हर जगह ई चीजके प्रूफ जनता दऽ रहल छथि जे पछिला 5 सालके कार्यकालमे अगर जनप्रतिनिधि एको दिन नहि आबै छथिन जनताके बीच तऽ ई हुनकर सबके कमी छियनि आओर एकरा पर ध्यान देनाइ बहुत ज्यादा जरूरत छै। एतुका जनप्रतिनिधि सब 100 टू 100% अगर अपना काज पर कनिको ध्यान दऽ देथिन आओर 50%, 30% काज लोक लए कऽ देथिन तऽ फेर हुनका ई वोट लए भीख नहि मांगऽ पड़तनि। लोक बढ़ि कऽ अपने वोट देतनि जे नहि, ई जनप्रतिनिधि हमरा सब लए काज केलथि हे तऽ फेर गद्दी हिनके भेटबाक चाही ताकि आओर फेर हमरा सब लए काज हुए। तऽ बनल रहू फेर हमरा सब संगे आओर चलै छी आगू आओर वार्डमे लोकक जे समस्या छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बलुआ, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।